घर द्वार में कहाँ ककरो देखै छै रे मर्रो पंकजवा मरल माल जाल सबटा बान्हले छै रे दह दिस जहिना तहिना ई हम कते काम करी आब हमहूँ जाइ छियै छोड़ि देबै रौ ई छौड़ाके देखलियै नहि अखनी 10 बाजि गेलै इसकुलो तिस्कुलो नहि गेलै आब केना कतऽ छै नहि छै मालो जालो ए बकरी छै या दह दिस चलि गेल छै हे भगवान आब हमरा एहिठिना रहनाइ उचित नहि छै हम नहि रहैवला छियै अच्छा हमरा देखऽ दे छै कोना छी रौ रे पंकज मर इसकुलो नहि गेला रे माल जाल छौ सबटा घरेमे खाइयो पियो लए नहि देलही हमरा भरि दिना कोदारि पारैत पारैत हम बे बेमतलब भए छै ना आब हमरा ई जे छै हमरा नीक लगै अरे कोना छै रौ पंकज तब अङ्गनामे भानसो भात नहि इहो कतऽ जाय गेल छै हमरा तऽ अजीब ताल लगैया अच्छा ठीक छै तोरा सबके जे मन छौ से हमरो मन रहतै भोरसँ हम छेबे केलियै दह दिस चित मर नहि छै कोइ अङ्गनामे कतहु ककरो कोइ नहि देखै छियै तखनसँ हम एहि घरमे अथी हल्ला करै छियै एक मिनट नहि कोइ बाजि रहल छै भोरे 4 बजे जब हम गेलियै घरसँ माल जालके बाहर कऽ देलियै एक मिनट नहि ककरो देखै छै नहि माल खेने छै नहि मालके खोलने छै नहि कोइ कतहु किछु केने छै ई छौड़ाके बोलबै छै पंकजबाके एक मिनट नहि बाजि रहल छै आ 11 10:30 के हिसाबमे भऽ गेलैए ई गेलैए कतऽ आइ एकरा चार चारसा छोड़ा देबै इसकुलसँ मास्टर फोन केने रहै अखन तक नहि एलैए रौ पंकज पंकज रे आइ बड मारि मारबै आइ ई हमर झूठेसँ रुपैआ एते लागै छै आ ई रौ पंकज रे पंकज रे पंकज ए तोरा मंगनी का रुपैआ हम मास्टर के दै छियै कथी भेलै बाबू माल जाल छौ महीना भर में चौकल तब तू जे छै से स्कूल नहि गेली अखनी तक जाइ छी ड्रेस पिन्है छली किताब लेने छली रहो तोहर आँखि के लाल छौ रे कहाँ छै आँखि? गाजा पिए छी रे नहि साबुन लगेलियै ने तऽ आँखि में लागि गेल दारू पिए छी नहि किछो नहि पियै छी। आरो तोरी के ई हमरा एकरा हमरा जन्मेनाइ व्यर्थ भऽ गेलै हे भगवान एहन एहन बेदरा जे अगर कतौ दूटा चारिटा भऽ जाय तऽ एहन एहन बेदरा जे छै से कुल के नाश कऽ देतै रे तू स्कूल केने गेली जाइ छियै एगो आब जाइ तू छियै। जल्दी कर तू जल्दी रह मोबाइल के चक्कर में जे तू हाथो घड़ी रहै छी की नहि। बात छै नहि मोबाइल से पढ़ै छै ककरो से प्यार भेलो या नहि गो ककरो से ककरो से मोहब्बत करे छै नहि ककरो से किछो नहि भेल छौ तब तब ये मोबाइल का चक्कर में हाथो घड़ी के रहै छी नहि मोबाइल में पढ़ै छलियै गा मोबाइल में पढ़ै छलही हाँ। देखा अकर माय कतऽ गेलै अकर माय कतऽ गेलै एकरा माय अकर माइक से हमरा बात खेत बुझऽ गेलै ओ करसी लऽ कऽ गोबर पड़ल। करसी। गोबर करसी लऽ कऽ गेलै हाँ। तोरा माइयो ने कहलको जाय ला कहलकै स्कूल चला तऽ टाइम हेतै तब ने टाइम 11 बजे 11 बजे टाइम भेटै छै या 12 बजे मास्टर आबै छै गा 12 बजे मास्टर आबै छै ई कोन स्कूल के सवाल छै रौ अखन लॉकडाउन छै ने मास्टर और के ट्रैफिक घेर लै छै गा तोरा मास्टर के वायरस धरै छौ हाँ उ नहि आबै छै कोरोना वायरस तोरे मास्टर के देने छौ जे अखनी तक तू नहि जेबही पढ़ै लए जाइ छियै, मोबाइल लऽ लै छियौ जल्दी कर तू स्कूल जो बौआ पढ़ि लिख कऽ तू नाम रोशन कर जे कहते रबिया धिया पुता के जन्मेना छै तऽ रबिया के धिया पुता बढ़िया छै लेकिन तू तेहन सवाल करै छै जे हमरा हमरा जे छै से तू कुल धसा देलही हमर नाम के तो छोड़ि दही नहि तोर नाम तऽ सबसँ ऊँचा करबो हमर नाम ऊंचा करबी तऽ ई 12 बजे ऊंचा करबी रे ई 12 बजे स्कूल में जाके ऊंचा करबी पढ़ाई में हम सबसँ अगाड़ी फानी में रहै छियै मास्टर और से तू पूछह तऽ अच्छा मास्टर मास्टर से पूछबै जे हमर बेटा फाने में अगाड़ी रहै छै हाँ पढ़ैयो में फानियो में वएह तऽ आ तऽ से तू मोबाइल लए कऽ स्कूल के पछाड़ी में की करै छी से रबिया नहि बुझै छै कहाँ किछो करै छै ग एहन सर मिलबैत रहै छियै ओ हे भगवान बा हम जाइ छियौ तू पढ़बे तऽ तू अपने लए पढ़बे हमरा जे कमबै के रहै से हम कमा लेलियै कमा कऽ देलियौ आब तू हमें पढ़बे तऽ हमर नाम रोशन करबे, नहि तऽ हम की करबै रे? हम तऽ जेबे केलियै बुढ़बक जे एहन एहन धिया पुता के जन्मेलियै। जाइ छियै पढ़ै लए। जो जो, आ अगर नहि गेला तऽ हम आबै छियौ, हम खेत में पानि काटि देने सुन ना, पेट झड़ै छै हमरा, आइ छुट्टी मंगा दे ने मास्टर से, पेट झड़ै छै, नहि जेबै। तोरा पेट झड़ै छौ? हाँ। तोरा मास्टरे के मंगा देबौ? नहि, छुट्टी दिया दे आइ, नहि जेबै। छुट्टी दिया देबौ? ई बात भेलो, तोरा छुट्टी दिया देबौ। बौआ, तू नहि पढ़। नहि, हम पढ़बै। नहि, तू नहि पढ़। नहि, पढ़बै हम। नहि, तोरा एते टा के कलम रे, तोरा एते एते कॉपी रे। बौआ, हमरा बुझा पड़ै छै कि तू ककरो से लव लवली में छी। नहि, ककरो से नहि किछो छै। हम छोड़ी आरके तऽ हटले से रहै छै, हम भिड़बो नहि करै छी, नहि बजबै छी ककरो। अच्छा, से बात छौ। हाँ, हमर बेटा बड़ पढ़ल लिखल छै। जब 12 बजे जेतै हौ, 12 बजे, 12 बजेमे हमर बेटा पढ़ै लए जेतै। 12 बजे जे छै से ई मोबाइलके थौआ थौआ ई हम अपना जे हम लाबल जे जे ई पंखा, हम पंखेमे ने रे, आ तू तू इसकुलिया छौड़ा पंखामे। हमरा गर्मी लगै छै, तोरा तऽ नहि लगै छै गर्मी, मोट छह ने तू, ताहि दुआरे। हँ, मोट तऽ छियै ठीके। आ पंखामे रहबी तऽ तोरा ठंडा भेटतौ? पंखामे नहि रह, आइ काल्हि कोरोना वायरस के छै चलन, बुझला? कोरोना वायरस के। कोरोना वायरस का चलन छै, पंखा एसियो सब बंद। आ देखली देश विदेश में जे छै से वएह एसियो आ वएह पंखा सबसँ दुर्घटना में छै। ताहि दुआरे पंखा में हम जाइ छौ, हम जाइ छौ खेत, आ तू जब स्कूल नहि गेला तऽ हम फेर दोबारा आब तोरा काटि कऽ गाड़ि देबो, तोहर माय बाप कुछ नहि, हम जेबै स्कूल। हाँ, ले। बाप रे बाप, ई बुढ़वा तऽ हमरा तऽ परेशान करि देने छै गे। बाप छै कि कसाइ छियै? आँय कह, तखन कनिके काल मोबाइल चलबै छी तऽ गुण भेलै छौड़ी फोन नहि केने छलै गे, नहि तऽ बाप रे, मारैत मारैत हमरा तऽ खोलकैया छोड़ा देतै। जाइ छियै कोनो गाछीमे बैठ रहबै, स्कूल नहि जेबै आइ। हमरा तबियत गड़बड़ अछि। आब छौड़ी कहलकै भेटै लए आबै लए, हम कहै छी ओकरे लग जेबै, नहि जेबै स्कूल हम, जाइ छियै।